जही बाटे गेलै आ दुभिया जनमिए गेलै। कते दिन भऽ गेलै, कतऽ चलि गेलै हमर घरवला से नहि जानि। ई 5 सालसँ हम केना केना कऽ दिन गुजर कटै छी, केना हमर दिन जैतै ओ दैबा। हो राजा, कौन मुल्क चल गेलिए आ बेटा पुतहुआ के करा कोई नहीं आहे तई हो आ कौना धोछिया के साथ आ चलिए गेलियै गे माय गे माय। कते कानै छथिन जोर जोर से आय, कथी भेलन? ये कनिया, हाँ, केकरा अपन दिल के बात कहबै? जकरो कहबै सेहो हमरा जे छै से लतिएतै, दूगो बाते कहतै। के हमर दिल के बात बुझतै गे माय गे माय? की भेलै, कैला कानै छथिन एते जोर जोर से? किछो देख लेलखिन हन की? कनिया, अहाँ सब तऽ दुनू अपन स्याबो साँझ राति के बाद के घरमे सुति रहै छी। ओने अहाँ सुति रहै छी, ओने छोटकी सुति रहै छै आ हमरा केना केना कऽ राति बीतैया से तऽ हमर शरीर जानैया। ये गे माय गे माय, मतलब ई कोन बात भेलै? इहे बात लोक काने कही की? चुपत ना, मोन खराब होत। देखियौ ना। किया कानै छियै? हैया लियौ तऽ पानि पी लियौ पहिले। की भेल? ये की हम पानि पीब? बज्जर खसे पानि मे ये। की भेलै, किया कानै छियै? बिना बताउ। बात के कानै छथिन माया। हमरा आरके ये कुछो हमरा कहलियै? लेल पानिओ खाइला सभे व्यर्थ भेल। ने दिन उ रहै छै ने राति, हमरा लेल सब बराबर भेल की छै। भेल ये बतेबै तब ने, की भेल, की भेल? बाबू के याद आबे हन। अहाँ नहि बुझै छियै, 5 साल भऽ गेलै हमरा घरवला के गेला। ओ तऽ कोन बुझै मुलुक छियै, गेलै, की नहि गेलै। कहबै तब? आ से नहि ले तऽ अहाँ तऽ घरमे तेँ सुति रहै छियै आ हम केना हमर जीवन कटै छै? केकरा दिल के बात कहबै, केकरा दुखनावा? तऽ हमरा आरके कहू ने, हो हमरा आरके बेटी नहि राजा छियै। दीदी, एना आबू ने। हाँ, ये कहू ना। एना आबू। केना हमे सोचै छियै कि ई बुढ़िया तऽ सब दिन एना कानैत रहै छै, नहि खाइ छै ढङ्गसँ, नहि पियै छै। आब तऽ बुढ़वा की जाने कतऽ गेलै नहि गेलै। एना करू ने, मायसँ बात करि कऽ आ कोनो लड़का उड़काके खोजि खाजि कऽ शादी करि देतियै। माय से? माय के उम्र है बियाह करे वाला अभी? आँय, बेटा पुतोह है, दू दू गो बियाह करथिन? एक बेर बात करै छियै ने, अहाँ कहू ने एक बेर। केना, हमरा तऽ लाज लागैया। गांव समाज के लोग सुनते तऽ की कहतै? कहतै दू दू गो बेटा पुतोह है, शादी कर। आ बुढ़वा कतऽ गेलै नहि गेलै, मरि गेलै कि की भेलै? गे कोनो माय अथी गे छै? माय, हमरा में कथी कमी रहे? हम कथी कमी केलिए? ओ राजा, ओ राजा, तोरा हम मखान के खीर बना कऽ देबे करै छलियै, सुबह शाम तोरा हमे चाय बना कऽ पिएबे करै छलियै, एक मलिया तेल लऽ कऽ राति कऽ रोज मालिश करबे एना करै सुनू छलियै। ने, माय गे गे, माय गे की कहै छथिन? माय, केना छोड़ि सुनू कऽ ने। चलि गेलै? सुनू ने। बाबूजी अभी मरले हन नहीं, जिंदे होथिन, कैला एते कानै ये छथिन? कनिया, कहै छै कि जे मरि जाइ छै तऽ एगो आइसँ रहै छै, लेकिन जिंदा रहैत हुए जे छै से आइ हमे जे रन बन भटकि रहल छी। माय आइ गे, सएह एना दिना। सुनू ने, एकटा गप कहब। कथी बोलू ने धौरा सबके हम गप की सुनब? हमरा झरक बरैया, नहि कुछो नीक लगैया। गे माय गे माय, गे माय गे। हो राजा, केना जीबै गे माय गे माय? मरे कपार फड़ल राजा। पकड़ू ने ये। कपार तऽ नहि फूटतै, लेकिन देवाल टूटि जेतै माय। चुपत चुपत माय। उठू तऽ। हे। चलू, खाय लए दै छियै मायके, खेबै? बज्जर खसो हमरा पेट में, हम कि लए खायब ग? खाउ ग अहाँ सब, अहाँ सबके तऽ सएह बहू हाय, सएह बहू के मुँह देखैया आ बहू सएह के मुँह देखै छी तब सुनू ने, घोटाइया एकटा गप खाय कहब। ले ये। बात तऽ नहि सुनै छथिन, बात सुनथुन ने तब सुनू कान। ने। की बोलू? अहाँ तऽ हमरा आरके तऽ अहाँ बेटी मानै छियै ने? मानै छियै कि नहि मानै छियै? धोर मानै छी, जाउ। चुपत ने माय, मोन खराब भऽ जेतन। माय ये, सुनू ने एकटा अरे गप धोर कहब। बोलू ने की एगो बात कहै छी हमरा झड़क लगैया के एगो बात कहनार तऽ आइ हमरा छोड़ि कऽ कतऽ भागि गेलै से नहि ओ जाय बुढ़वा की भेलै नहि भेलै मरि गेल की भेल नहि भेल चलि गेलखिन बाबूजी टाटी में चलि गेलखिन टुनकी में चलि गेलखिन हैजा में चलि गेलखिन बुझलखिन आइ के कहलक हम कहै छियै ने हम दुनू पुतहु कहै छियै ओ राजा सुनत न अहाँ कहू ने माय हमर बोलू। बात सुनत न कहलियन छोटकी के गाँव में ना हाँ एगो छथिन मतलब केओ बुजुर्ग आदमी छथिन हाँ देखे में सुंदर छथिन बड नीक छथिन बुझलखिन तऽ की अहाँके कहैके मतलब तऽ हुनके से हिनकर हम न बियाह सोचे छै करबा दू हाँ ये छोटकी हँ बियाह करतै हमरासँ हँ ओ करै लए तैयार छै कनिया अगर हमरा जे छै से बियाह करा देम तब तऽ ओकरा हमर छोड़ि नीक दियौ, सँ एतना जिंदगी दिन भए बीतत गेलै बुढ़वा के मरि गेल कि की भेल ओकरा भूलि जाओ ओकरा हटा लियौ लेकिन नजर ओहो सब बुढ़वा पर। के घरवाली मरि गेल छै आँय हाँ गे माय गे माय केहन हेतै केहन हम नहि करम ये करिया ये लेकिन करिया हिनके नहि नहि ओहो बेचारा विश्वास यऽ वियोग में ये। कनैत रहे बेचारा बुझलखिन कि नहि बहुत बढ़िया छै कऽ लेथिन तऽ नीके रहत ने अहाँके एते मानत न अपना ठीक हाथ छै से मुंह में ई बात कहै छियै तऽ हम नहा सोना लै छी आ फोन करियौ तब देखे लए अयतै हमरा हाँ अभी कहबै तऽ अभी एतै कनिया हम जल्दी कनि बढ़िआँ से माजि मुजि कऽ नहा लै छी तऽ बात पूरा सुनथुन ने पहिले कथी बात पूरा सुनथुन ने आ बात करबै बात विचार चलेबै तब ने अभिये कहथिन तऽ अभिये थोड़ी बियाह भऽ जेतै तऽ कहिया बियाह हेतै कहू ये एकरा छोड़ि दियौ नहबै लए दियौ तैयार कनि टा ई बुढ़वा के कारण ने लागैया कुछो भए गेलैया हमरा जाओ जाओ अहाँ नहाबू गऽ तैयार हो भए जाओ जाओ हम फोन कर दे फोन करै छी हम तऽ बात कऽ लेबै हाँ हाँ कनि जल्दी करू हम नहा लै छी झट हाँ जाओ जाओ अहाँ नहा के आबू जल्दी तैयार भए जाओ बढ़िया से माय गे सबके हमरा देखलियै तऽ हँसियो लागै छै ये अहाँके हंसी लागे हमरा तऽ टेंशन बढ़ल जाय सबके देखलियै लेकिन एकरा एहन लोक नहि देखलियै बताउ तऽ हमरा तऽ बुढ़ारी में लागैया बियाह कि- करै लए एते खुश भेल ये हाँ। हमरा तऽ लागै छै कि ओ बुढ़वा खातिर नहि कानैया हमरा तऽ लागैया दोसर बियाह खातिर कानै छै हमरो सएह बुझाय देखलियै ने बियाह के नाम लैते चुप भऽ गेलै चलि गेलै फुर्सी नहाय लए फुर्ती देखलियै हँ अपना दुनू टाके देखै छै ने दुनू पुतोहुके तऽ ओकरा मनमे लालच लागै छै समझलियै जे कते बियाह सुनू ने अहाँ फोन करियौ अपन माय के हम करै तऽ छी हम देखै करै छी छी हम अभी आबै छी करै छी फोन।